नमस्कार। विद्यापति पुरस्कार विद्यापति कोष द्वारा वितरण कयल गेल छै। कहल ई गेल छै जे विद्यापति पुरस्कार मंत्री जी के स्वकीय सचिव के द्वारा नामावली पठायल गेल छै। मंत्री जी के डायरेक्ट इंटरेस्ट रहे, अर्थात मंत्री जी माने संघ के संस्कृति मंत्री योगेश भट्टराई, हुनकर अपन हिसाबसँ जे व्यक्ति सबके नाम रहै ओहि हिसाबसँ भेलै। किछु गोटेके नाम बाहेक सम्पूर्ण नाम मंत्री जी अपने पठेलखिन और एहिके कारणसँ ई विद्यापति पुरस्कार हरेक वर्ष विवादित बनल जा रहल छै। और जे समस्या सब देखाइ दऽ रहल छै, जे कवि सब छथि जिनका साहित्यमे योगदान छै, हुनका सबके एहि रूपसँ सम्मान नहि भेट रहल छै और जे नया पुस्ता सबके पुरस्कृत करऽसँ भी एक किसिमसँ ओ नहि भऽ कऽ कि जे मेन रूपसँ मंत्रीजीके या पार्टीगत हिसाबसँ ई पुरस्कार वितरण भऽ रहल छै। हमरा सबके बीचमे साहित्यकार छथि काशीकान्त झा, हिनका सङ्गे हमसब विद्यापति पुरस्कार पर केन्द्रित भऽ कऽ गपशप करब। सर, अपनेके सामाजिक सञ्जालमे पुरस्कार अयलाके बादमे आक्रोश व्यक्त कयल गेलै, किया? आक्रोश एहि लऽ कऽ व्यक्त कयलहुँ जे विद्यापति पुरस्कार एकटा राष्ट्रीय पुरस्कार छै। ई पुरस्कारक घोषणा 2068 सालमे भेल रहै। हमरा बुझबामे आयल रहै जे ई विद्यापति पुरस्कार निरन्तर रहतै तऽ जे पैघ लोकसभ छथि, अर्थात उम्रमे सेहो, तऽ हुनका सबके सीरियल वाइज अबैत रहतै। एहिमे नहि निवेदन नहि किछु, हमसब से बुझने रहियै। ओसब अपने कोषे अपना हिसाबसँ छनौट करैत जेथिन, कहियो ने कहियो हमसब पढ़बे करब। आइ 9 वर्षके बाद किछु विगत किछु दिन पहिने हमरा मालूम भेल जे नहि, ओहिमे निवेदन पड़ै छै। आओर एक दूटा पुरस्कार 1-2 वर्ष पहिने देखलियै जे ओ निरन्तरता आ ओ प्राथमिकता जे छै से चीज नहि छै। जेना हमरासँ पैघ पुरुषके भेटक चाही, ओ चीज नहि छै। बीच बीचमे कोनो कोनो मतलब कमो उमेरके लोकके भेट जाइ छनि आ पैघवला एखन तक किछु बाँकिए छथि। जेनाकि अयोध्यानाथ चौधरी, हम खोलिकऽ नाम हुनकर कहब जे पहिल विद्यापति पुरस्कारके पहिल अध्यक्ष ओ छथिन। हुनकासँ कनिष्ठ सबके भेट गेलनि, लेकिन हुनका एखन तक नहि भेटलनि हँ। तऽ हमरा रहै जे सबगोटाके ओहि हिसाबसँ भेट। मिथिलामे मिथिला एकटा सांस्कृतिक अहाँके सम्मानके लेल मानल जाइ छै ने। मिथिलाके संस्कृतिमे सम्मान एकटा सबसँ पैघ वस्तु होइ छै, ओ सम्पूर्ण तोड़ल जा रहल छै, अपने सब देख रहल छियै। जी, 100%। तकर बाद हमरा यदि पुरस्कारके लेल कहल गेल तऽ हम कहलियै ठीक छै, जब हम ओहिके काबिल छी तऽ हम निवेदन दी। अपनेके 159 पेजके 159 पेजके हम अपन पाण्डुलिपि, हम विद्यापति चालीसा लिखने छी। जाहि विद्यापतिके नामपर पुरस्कार देल जाइ छै, ओहि विद्यापतिके एखन बहुत गोटेके दिमागमे नहि हेतै। आओर आइसँ 8 वर्ष पहिने हम विद्यापति चालीसा लिख चुकल छी, प्रिंट करा कऽ सेहो ओहिमे देने छलियै। हमर अपने बायोडाटा देखल जाउ। तकर बाद आइ 82 माससँ आइ हमर कवि गोष्ठी सेहो अइ, मासिक कवि गोष्ठी। प्रत्येक मासक तेसर शनिके हम कवि गोष्ठी करै छी। जे 82 माससँ हमरा कवि गोष्ठीके निरन्तरता अइ, जे हमरा कहबामे कनिको संकोच नहि अइ जे एहिठमनके जतेक पैघ पैघ लोक छथि, आइ तक ई काज केओ नहि कऽ सकला हँ। हम अपन एकटा आओर नया इतिहास रचलहुँ हँ जे 50 दिनमे 100 कविता लिखलहुँ हँ। केओ छथि जे ओ हमरा देखा देत जे हम कंटिन्यू 100 कविता 50 दिनमे लिखने होइ? छोड़ि देलियै तऽ तकर बाद 40टा, तकर गिनती नहि केलियै। 139 कविताके हम पाण्डुलिपि देने छियै। तकर बाद हमरा जब पुरस्कार नहि भेटल तऽ हम किछु बजलहुँ, जे अपने कहलियै आक्रोश व्यक्त, तऽ हमरा कतहुसँ आयल जे नहि, अपनेके जे हइ से ब्राह्मण कहिकऽ हँ छाँटल गेल। ओ तऽ जे देवर चयन समितिमे रहथिन ओ सब ब्राह्मण रहै, तऽ ब्राह्मणके किया अपनेके छँटला? तकर बाद हुनका तऽ आरो जाति चाही ने, हुनका ब्राह्मणेसँ नहि ने पेट भरऽवला छनि। मतलब हुनका ई छनि जे हम ब्राह्मण तऽ हम अपने छियै आ आरो जातिके हम समेट कऽ राखी, से तऽ नहि हेतै ने। यदि अहाँ समावेशी करै छियै तऽ अहाँ निवेदन नहि लियौ। हमर सबसँ पहिल गप हमरा बात मतलब एकरा एना बुझल जाय ने जे यदि अगर कोनो आदमीके समावेशी करै छी तऽ अपन अहाँके पासमे जे बायोडाटा है, वो अहाँ जे जनै छी ओहिमे से आदमीके टिप कऽ दऽ। हँ, अहाँ अपना मोनसँ ककरोसँ निवेदन नहि लियौ आ अहाँ अपना मोनसँ कऽ लिअ। बहुत संस्था सम्मानित करै छथिन लोकके आ पुरस्कार दै छथिन। हमसब ककरो विरोध नहि करै छी, हुनकर अपन मोन छनि, ओ जिनका चिन्हलखिन, जिनका हुनका नजरिमे जे पैघ भेलनि ओ देलखिन, ओहिमे कोनो बात नहि। लेकिन दुःख एहि बातके लगे, यदि अहाँ निवेदन लऽ लेलियै आ तब अहाँ कहै छी समावेशी, ई सरासर गलत छै। अहाँ निवेदन लेलियै तऽ अहाँ ओहि निवेदनमे जे उत्कृष्ट छै हुनका भेटबाक चाही। हम एहि बातके मात्र विरोध करै छी। पुरस्कार अपना जगह पर। ब्राह्मणवाद कतऽ चलि एलै? ब्राह्मणवाद अहाँ कहलियै ने, ब्राह्मण छलै अहाँके, ताहि दुआरे तऽ सुजीत झाके भेटल छै, ओहो तऽ ब्राह्मण छै। जी नहि, हमरा मालूम भेल जे एकटा सुजीत झाके भेट गेलै तऽ ब्राह्मण आब कटि गेलखिन, तकर बाद आब अहाँके विधामे दोसर जातिके देल गेलै, चूँकि अहाँ ब्राह्मण पड़ि गेली ताहि लऽ कऽ। लेकिन हम कहै छी जे समावेशी तैयो नहि भेलैए। एकटा धनुषा जिलाके 3 आदमीके भेटलनि हँ, सिरहा सप्तरी सिरहाके 2 आदमीके, 1 आदमीके सप्तरीके। ओहूमे यदि जिलोके सप्तरीमे तऽ दूटा छै ने, एकटा संस्थाके देल गेल छै 2 लाख के, तकर बाद एकटा महिलाके देल गेल छै। दूटा सप्तरी और एकटा सिरहा, 3टा धनुषा। ओहुना हम महोत्तरीके लोक छी, महोत्तरीमे आइ तक एहि विधामे ककरो नहि भेटल छै, हमरा ओहू हिसाबसँ हमरा भेटबाक चाही। हमर पांडुलिपि तैयार अइ, हमर विद्यापति चालीसा तैयार अइ, हम 82 माससँ कवि गोष्ठी करै छी जनकपुरके एहि इर्द गिर्दके, एहि पार ओहि पार मिथिला के नहि हमरा जनैए जे हम ई निरन्तरता। हमर फेसबुक खोलिके देखू, प्रत्येक दिन जे है से हमर प्रत्येक मास हमरा फेसबुकमे एहि साहित्य छोड़िके दोसर कोनो चीज हमर पर्सनल रहिते नहि अइ। जब हमसब एहि रूपसँ लागल छी आ तब अहाँ हमरा सबके तोड़ऽके काज करबै, ई उचित नहि। हम एहि लेल हम अपन जे है से के तोड़ि रहल है अहाँ सबके? आब देखबे करि रहल छियै जे जतऽसँ लोक तोड़ि रहल छथि। नहि, जखन पुरस्कार स्वीकार लेलखिन तऽ ओ तऽ टूटबके विषय नहि भेलै, सबके इच्छा होइ छै ने पुरस्कृत भेल अहाँके। आओर दोसर गप जे पुरस्कृत नहि होइ छथिन हुनका आक्रोश तऽ होइत रहै छै। जी नहि, तऽ नहि पुरस्कृत मानि लियौ हमर ओहदा नहि पहुँचैए तऽ हम अहाँ अहीं मीडियावला लोकसब छी, अहाँ सबके देखलहुँ हँ कतऽ हम जे है से अपन तेहन तऽ नहि अभिव्यक्ति केलियै, लेकिन हमरा अपना बुझि पड़ैए जे हमरा विधामे जिनका भेटलनि हँ हमर कनौसी बमोजिम नहि छथि आ तैयो हुनका देल गेलैए जे मुदा अहाँ समावेशीमे नहि पड़लहुँ, एकटा ब्राह्मणके भेट गेलै आब दोसर जातिके भेटतै। तऽ अहाँ पुरस्कारके लेल जे अहाँ निवेदन नहि लियौ ने, अहाँ अपना मोनसँ छनौट कऽ दियौ तऽ समावेशी भेलै। मतलब पुरस्कारमे जाति पाति भऽ रहल छै। जी एकदम 100% भऽ रहल छै। हमरा ओहि लेल नहि देल गेल जे एहि अहाँके एकटा ब्राह्मणके भेट गेलै तब अहाँके नहि भेटत, तऽ अहाँ निवेदन नहि लियौ। हमर सबसँ मेन कहबै जे निवेदन नहि लिअ, अहाँ अपना मोनसँ। हरेक वर्ष किया पुरस्कार विद्यापति पुरस्कार जखन ओ गठन भेलै ने तऽ एकर निहित उद्देश्य रहै जे मैथिली क्षेत्रमे साहित्यकार सब छथि हुनका अहाँके सम्मान नहि भेट रहल छै, ओ हुनका सबके एकटा आक्रोश छै राज्यके प्रति जे हमरा सबके राज्य सम्मान नहि कऽ रहल अइ, नेपाली भाषीके सम्मान भऽ रहल छै। ओ सम्मान देबाक उद्देश्यसँ ई पुरस्कारके गठन कलकै सरकार, जे सब गोटेके सम्मान भेटै, सब भाषा भाषीके सम्मान भेटै। तऽ हरेक वर्ष ई आक्रोश आओर विवाद किया अबै छै? आ भऽ सकै छै आइ हम बुझलियै, जेना हमरा बुझायल आइ जे हम ओहि पदके ओहि पुरस्कारके लायक एकदम कम्प्लीट छलहुँ हँ आ हमरा नहि भेटल, तऽ भऽ सकैए अहिना सब बेर होइत हेतै। आब अपनहि कहलियै, पहिनहि कहि देलियै जे ई कोनो पार्टी द्वारा होइ छै, कोनो संस्था द्वारा होइ छै, कोनो मंत्री द्वारा होइ छै, तऽ हमसब ततेक नहि बुझै छियै। हमरा अपना पर आइ पड़ल तब हम बुझलियै जे बात कतऽ छै। आक्रोश एहि पर लोकके होइ छै। अहाँ निवेदन नहि लितहुँ, हम बार बार कहब जे अहाँ निवेदन नहि लिअ। एखनो हम ओहि चयन समितिके कहबनि, चाहे ओहि विद्यापति पुरस्कार कोषके जे अध्यक्ष उपाध्यक्ष जे सब छथि हुनका कहबै जे अहाँ अपना मोनसँ यदि करब। दोसर गप एकटा इहो बात अबै छै जे ई पुरस्कारके जखन चयन समिति गठन भेलै ने पहिल बेरमे, तऽ पहिल बेरमे भेलै जे सब क्षेत्रके समावेश कऽ कऽ एकटा गठन चयन समिति बनलै, अर्थात ई समिति मूल समिति बनलै। ताहिके बाद सत्ताके छायामे ई पड़ैत चलि गेलै। जे मंत्रीजी बनला, जाहि पार्टीके मंत्रीजी बनला, ओ अपन नजदीकके व्यक्तिके कार्यकर्ताके एकर समितिमे बनाबऽ लगलखिन, जकर साहित्यसँ कोनो लगाव नहि, जे साहित्यकारके चिन्है नहि छथिन। तऽ कतहु ने कतहु ई होबऽ लगलै जे पुरस्कार और समिति दुनू पार्टीके छायामे चलऽ लगलै। तब हम तऽ ओहिमे तऽ हम तऽ से नहि बुझै छियै। आब कोनो पार्टीमे चलि रहल छै। अध्यक्षे जे छथिन ने, अध्यक्षेके विषयमे कहै छै जे ओ बहुत साहित्यिक क्षेत्रसँ नहि प्रतिनिधित्व करै छथिन, साहित्यके नहि ओ हिसाबसँ नहि छथिन, हुनकर योगदान नहि छै, इहो बात सब आबि रहल छै। तब भऽ सकैए, हमरा ओतेक ओ नहि बुझल अइ जे ओ कोनो पार्टीसँ, चूँकि हम आइ तक हम अपने कोनो पार्टीसँ लागल लोक नहि छी। हम एकटा केना भेटत पुरस्कार? हम तखन अहाँके जब पार्टीसँ नहि लागल छी, जब पार्टी अहाँके पुरस्कार बाँटि रहल छी, तखन किया अपेक्षा रखै? तऽ हम अपेक्षा एहि लऽ कऽ नहि राख, मतलब एहि लऽ कऽ रखलहुँ हँ एमकी बेर जे हमरासँ निवेदन लेल गेल, हमरा कहल गेल, हम हुनकर जे गोरखा पत्रमे जे देखलियै हुनकर जे विज्ञापन आयल रहै ताहिमे हमरा अपना बुझबामे आयल जे हमसब निवेदन दी तऽ भऽ सकैए हमरो सबके देल जाय। तऽ हम ताहि हिसाबसँ निवेदन देलहुँ हँ। तऽ हमरा निवेदन देलाके बादो यदि हमर सब चीज पुख्ता प्रमाण अइ आ तब नहि भेटल तऽ हमसब ताहि हिसाबसँ हमरा जे है से कनिक क्रोध मोनमे भेल। आ यदि ओसब ओही हिसाबसँ करै छथिन तऽ निवेदन नहि लेथुन, विज्ञापन नहि करथुन, अपन करथुन अपना हिसाबसँ, अपन अपने पार्टीके चाहे कोनो पार्टीके दऽ देथुन। आ हमरा सबके लेबहुला नहि अइ, अपनेके बुझल अइ, अपने कतेक कार्यक्रममे हमरा सेहो पहुँचल छी। हमसब स्वयं दोसरके सम्मानित करै छी, दोसरके जे है से पुरस्कृत करै छी। हमरा लेबऽके नहि अइ आ देबऽके नहि अइ, लेकिन जतऽ प्रतिष्ठाके बात पड़ि जाइ छै, एखन बाजारमे लोक कहै छै जे अहाँ गारि पढ़लियै, हम गारि किया पढ़बै? हम मंचपर हमरा आक्रोश रहै, ककरो अगर ठेस लगै छै तऽ आक्रोश तऽ जरूर होइ छै। नाहिटाके पत्थलसँ अहाँके ठेस लागि जायत तऽ तखन ओकरापर क्रोध आयत। आ हमरा सबके तऽ एतेक टटा अपमानित जकाँ बुझायल। साहित्यकार सबके अपमान भऽ रहल छै पुरस्कारसँ? एकदम 100% 100% भऽ रहल छै। जे काबिल लोक छै हुनका आइ मानि लिअ हम अगुआ बनिकऽ काज कऽ रहल छी, कवि गोष्ठी संयोजक बनिकऽ 82 माससँ करै छी। मधेश आन्दोलनसँ लऽ कऽ अखन तक मिथिला आन्दोलन जतेक आन्दोलन भेलैए, जनकपुरमे कोनो कार्यक्रम होइ छै ओहि मंचपर हम जाइ छी, काज करै छी। हम हमरा नामपर जकरा कहियो आइ तक हमसब मुँह कान नहि देखने छियै, नहि ककरो देखने छियै, कोनो हुनकर जे है से समाजमे तेहन किछु छनि नहि, अहाँ हुनका दऽ दै छियै तऽ ई कहीं ने कहीं ई होइए जे ई हमरा बैक करऽ चाहै छथि। लेकिन हमसब ताहिसँ पुरस्कारेसँ बैक भऽ जायब से बात नहि छै। प्रतिभा तऽ पुरस्कारसँ मात्रे बैक नहि भऽ सकै, प्रतिभा तऽ आगाँ बढ़ै। एकदम 100% नहि भऽ सकैए। वा आइए हमरा सबके कवि गोष्ठी अइ, फेर देखबै आइ 82म कवि गोष्ठी अइ, तऽ हमसब तऽ अपना काजमे लागल छी, हमसब तऽ ओहिसँ कोनो बैक भऽ जायब से बात नहि छै। हम अपना एकटा बात आओर सर कहल जाय जे पहिने जाहि रूपसँ एहि क्षेत्रमे जनकपुरमे, महोत्तरीमे, अन्य जगहमे, विभिन्न क्षेत्रमे साहित्यिक गतिविधि सब बढ़ै छलै, अखन सुस्त बुझा रहल छै, नहि बढ़ि रहल छै? जी नहि, साहित्यिक गतिविधि पहिने नहि बढ़ै छलैए। साहित्यिक गतिविधि अहाँके 2000 की कहै छै, जहियासँ हम जनकपुरमे अयलहुँ हँ, हम जाहि दिन अयलहुँ जनकपुरमे तऽ ओहिठमन कोनो साहित्यिक गतिविधि नहि होइत रहै। हम जहिया जनकपुरमे अयलहुँ, हँ भेल कहियो 2 मास 4 मास पर 5 मास पर कहियो कोनो कार्यक्रम भऽ गेल, लेकिन हम जहियासँ जनकपुरमे अयलहुँ हँ, जब कविताके बीड़ा हम उठेलहुँ जे कवि गोष्ठी करऽके, तऽ अहाँके मधेश आन्दोलनमे सेहो हम कवितासँ जे है से साहित्यिक आन्दोलन कयने छी। तकर बाद जे है से कवितामय हम जनकपुर कवितामे जनकपुरमे की कहै छै कविताके पहिचान बनाबऽवला अजय अनुरागी जी हमरासँ एक बेर इंटरव्यू लेने रहथि, तऽ ओ हमरा पूछने रहथि जे ओ लोक तऽ कविता कवि कविता सबके जे है से कवि सबके कविता सुनै छलियै तब सुनला भगै छलैए। हम कहलियनि हुनका जे देखियौ पहिने लोक कविके कविता नहि सुनऽ चाहै छलनि हेँ, लेकिन आब हम एतेक प्रभाव छोड़लियै जनकपुरमे कवि आ कविता लऽ कऽ जे आइ अहाँ मीडियावलाके सेहो लोक कहै छथिन नहि कहियो काल कार्यक्रममे जे है से साहित्यिक कार्यक्रम सेहो होबक चाही, कवि कविता सबके सेहो आबक चाही। तऽ ई हमर पॉजिटिव पक्ष अइ जे हम लगलहुँ हँ जनकपुरमे, तऽ एहि हिसाबे आइ मीडियोमे हमसब आबऽके काज कयलहुँ जे आब हमरा सबके लोक सुनता। तऽ ताहि हिसाबसँ जहियासँ हम जनकपुरमे अयलहुँ हँ 59 60सँ, तहियासँ हम कवितामे निरन्तरता देलहुँ हँ, कवि गोष्ठी करै छी। एहि सबसँ साहित्यके जे है से अहाँके सृजना होबऽ लगलैए, नया नया कवि उत्पन्न भेला हँ। किछु पुरान कवि सब छथि जे हेरायल छलथि हँ, हुनको सबके हम अपन एकटा प्लेटफॉर्म देने छियनि, सबगोटा अबै छथि, एकत्रित छी, सबगोटा वाह वाहमे छी, सबगोटा लिखै छी, एकदम नया ऊर्जा भेटैत रहैए हमरो सबके, हमरो लिखबाक मोन होइत रहैए, लोकोके भेटै छनि। तब साहित्य पहिने नहि छलैए, पहिने झाँपल छलैए, एखन हम उघारिकऽ रखने छी। चलू एगो कविता सुना दिअ तब। ओहि दिन ई कविता हम आक्रोशेमे लिखलहुँ। कविताके शीर्षक अछि सम्मानक अपमान। जे दशा भेल सम्मानक जगमे, भेटत पहिने दाम पर, चाहे पछुआ बनल रहू सब भेटत केहनो काम पर। जे अगुआ बनि काज करैए ओ पाछू पड़ि गेल, आ जे सब बनल दोसरके पछुआ बूझू ओ तरि गेल, आ सबसँ बेसी सम्मानित भेल जाति पातिके नाम पर, चाहे पछुआ बनल रहू सब भेटत केहनो काम पर। तऽ आब रहल नहि ओ मर्यादा, सम्मान पत्र ढौए ढाकी, एक्के घर परिवार के देखल मुँह तक्की में सब बाकी, अपने बेटा पुतहु अपोता चमकल एक्के नाम पर, चाहे पछुआ बनल रहू सब भेटत केहनो काम पर। तऽ काजक करत एखन के मोजर, काजक करत एखन के मोजर भोटक सबके लौल, आ नीक काज एखन जे करता हुनकर करत सब चौल, आ पदसँ भेटल सबटा पदवी चढ़ल मौन गुमान पर, चाहे पछुआ बनल रहू सब भेटत केहनो काम पर, मान पदवीसँ सब मर्यादित बूझत अपना आपके, आ घरक हाल बेहाल बनल अइ दशा देखत नहि बापके, आ कैल चाकरी सदिखन जे सब तकरा भेटल जान पर, चाहे पछुआ बनल रहू सब भेटत केहनो काम पर, दशा भेल सम्मानक जगमे भेटत पहिने दाम पर, चाहे पछुआ बनल रहू सब भेटत केहनो काम पर। धन्यवाद। सर।